की कहू हम जे ई काम सब करै छियै तऽ हमरा बड्ड फायदा हगना काका ठेकेदार जे जे काम कही से से करै छियै हमर घरवला जे कमाइ है नहि तऽ ओ पैसा बचबै छियै आ हम जे एन्हर ओन्हर काम कैली तऽ बच्चाके इसकुल फीस हम अपन किस्ताके पैसा सब चीज तीर दै छियै हम बड्ड खुश छी हाँ ये भौजी आ हमहूँ जे कमाइ छी ने पैसा उैसा अबै है तऽ हम अपन शौक सिंगार कपड़ा लत्ता कीनै छियै आ कनि मनि पैसा मायके दऽ दै छियै माय कथी रहै कहै कि तोरा बियाह ला बोलू पैसा जमा करै छियै ठीक हबे ना कमाइ छी तऽ घर तऽ चलैया हँ एहने काम सब करू जा, केना घुदमदा के बैसल छी आगे तू बैठल कथी कर छी साग तोड़ी छी अये अथी बा तऽ यहाँ अखन तक कथी कर अयलियै घर से कतऽ छलियै या कतऽ ओझरियै कोई बात नहीं हमरा से सबके दिक्कत होइए ना आब हम काल्हि से काम करनिए ये ओहने बहाना बनबै छियै सब काम आधा भऽ जाइ है तब अबै छी सब दिन एकटा बात बात करू। बुझल अहाँ सबके कथी? सब आदमी बैल जगह खटै छी आ हगना बुढ़वा बहुते बहुते रुपया में ठिका लै काम के अपना सबके दे 400 के रोज नहीं ये तऽ यहाँ पैसा को किला दौड़ै छी उहे 400 रुपया दे हम अगर सब दिन तक काम लगै है नहीं आब हम काम करे वाला नहीं छी कैला ये कैला नहीं काम करबै ल कथी भेल कथी भेलो भैया हौ कथी भेल ये हैं दोसर जगह 600 रुपया दी 700 रुपया दी आ 400 में जिंदगी भर खटू हम हैं हम ओहि आब काम नहीं करे वाला छी अहाँ सब कहै लिए रास्ता में बुढ़वा भेटल छलै हम कहि देली ये ओते घमंड नहीं करू यहाँ अपना आप पर उहे 400 से अहाँके घर परिवार चलैया बात करै छियै तऽ नहि पुगी ताहि दुआरे तऽ काम छोड़ै छी आब ये ई केहन बात बजै छी लाज नहि होइए एको रत्ती आँय हगने काका के वजह से यहाँ के आई घर परिवार चलैया निक निक खाइ छी आ निक निक पहिरने छी ओकरे वजह से आ बियाह शादी भेल ओकरे वजह से अहाँके बियाह शादी भेल ओकरे देन बेटी हवे यहाँ के मतलब अठीबा भैया के बेटी हगना काका के जन्मल है आ ई केहन निपनिया छी एको रत्ती आँखि में पानि नहि हवे ए आँखि में पानि रहला से ना पेट नहीं भरे वाला है घर नहीं चले वाला है अहाँ सब करे के तऽ करू हम नहीं करबै एकरामे काम देखै छी ये सुनू ना ये अथी बा ये जाउ तऽ केकरा घाटा है आँय नहि करब तऽ अहींके घरवाली आ मतार भूखे मरत आ बेटी दोसर के कथी होतै चलू काम करू काम करै छी ई हे भगवान हमरा तऽ अखन तक नहि विश्वास होइ ह कि हगना काका ओहन आदमी है हम सब कते नीक कहै छली कते नीक सोचै छली ओकरा दिया आ से आदमी देख तऽ केहन निकलल हे भगवान कथी करै छी काकी यै बैठल छी कथी करू रौदा लगे हवा लगे काकी एकटा बात तोरा बुझल हौ कथी हुआँ ठीपा भैया के जे बेटी नहीं हौ हाँ से ठीपा के जन्मल नहीं है हाँ उ नहीं ठेकेदार हगना हाँ ओकर जन्मल है बाप रे ओहिमे उ कलकत्ते वाली सीना तान के चले है हाँ से बुझी ना हाँ। हाँ उ तही में ना कलकतिया वाली काकी बड अपना आप के कहबै कि कहि के घूमैत रही है आ पुतहु केहन घटिया काम करे है छी ले तऽ काकी हम जाइ छी होतै जो कथी करू हमरा तऽ काम करे के मन नहीं करे है भाई कथी करबी भौजी नहीं कमौबी तऽ खबी कहाँ से आइए भौजी कथी भेल अहाँ सब ओते शांत से केना छी बैसल यै सब जे जानि बुझि कऽ तब छी एते शांत से आ चैन से छी बैठल यै तऽ कथी भेल से खेत में नहीं बजले मनसा भौजी से बा हाँ ये हमरो कहलकै य केना रखने है के ठेकेदार जनमल के कलकतिया वाले घर में उहे तऽ निर्लज है ना तैसे कथी बजला है आँय? कथी सब कुदुर कुदुर चले तोरा सबके खान नियम नहि बुझै है जे तऽ कथी बारे ठेकेदार के जनमल के कथी बजबै तोरे पोती हमर पोती हाँ गई लोल पकड़ के चीर देबो बेसी जे सनकी चढ़लौ तऽ आइ गे ठेकेदारवा के जनमल केना रहतै ये देख ले एखनी हम ई सुनलियै हमर बेटा सुनतौ ना तऽ हंसुआ लऽ कऽ काटि देतै अब तू पचा लेबे से दोसर बात है लेकिन हम जान गेली के बजलैया के बजलैया पहिले कनिया सते सते बात कहने तऽ हम टोलबैया के हम उरेह देबै से कहि दै छियै जे सच है से बजबे करती ना थाह लगबे करती ना तो ओते आबि कथी के सच है कथी सच है कथी सच है खान देबौ अखिनते हन कथी है तोरा बेटा के सामने में बजलो मनसा भौजी कथी? कि उ बेटी है ना से ठीक है ठीक है दरबा के अथी जन्मल है तो तोहर बेटा कुछो नहीं बजलो ओकरा मुंह पर आ तू के लाग छै लोल बजबला कथी ठेकेदार कहै छलैया हाँ, तऽ के कहै कथी? छलै? के बजलैया मनसा भौजी मनसा तोरा बेटा के मुंह पर कहलक उ कथू नहीं बजलो हौ सच तब ना नहीं बजलो आ तो सब अखनी अंडा के बच्चा ने उधियाबे जाइ छौ बुझलही कि ना हम जाइ छियै पहिले ओहि छौड़ा से हिसाब लेबै आँय सब काम कर काम आ चुगली कर बेसी बेसी जाइ छै चुगलिया चुगली ई ओहिमे सब। कथी? मारबो गुरका देबो अखन ते हमरा ने बोली में टोक दे उहे तऽ बैजे के जीत ले नहि सुतल है बौआ हमरा अपने नींद लगे है सर्दी से मारे मन खराब है केहन हवा बहे है की कहूँ कतऽ गेलै कतऽ गेलै गाय गा कतऽ है छाड़ा रुक माय हम या ठीबा कथी नहीं है घरे है मोगी है उठता कथी के आइ गे कथी भेलै कथी भेलै या गे बेलाजी लाज नहीं है हो निर्लज्जा एक चुरुक पानि में डूब के मर छो ना आय हमरा कहै छो कि खेलबे दाय के ना भौ जाय के कथी आँय? भेलै हम कथी कैली से हमरा तोरा ने बुझा ठोठरी चाय देबा वहां बेटा के याबा दे का सात चूल्हा खा के आ बिल्ली चली हज को आय गे आय गे कोन दऽ के ठेकेदारवा घर में घुसलौ गे ठेकेदारबा हाँ कोन ठेकेदारबा नहि चिन्है छी हम मारबौ अखन तऽ कल्ला तोड़ि देबौ हम हे तखन तऽ सुनते जाइ छी तऽ बर्दाश्त करै छी तऽ कथी कथी तऽ सुनते जाइ छै हम कथी कथी तऽ सुनते जाइ छै कथी? हम कथी हमर सुनते? बेटा के जनमल पोती नहीं है ठेकेदारवा के जनमल छौ हाँ ई सच्चाई हौ गे केहन छै बेट खौकी के जनमल चुप ना बजहू तऽ दियौ कथी बजती हो ठीक दिमाग ठीक जगह पर है जे हसे है जे बजै छियै सपना देखलियै ना सस दिमाग ठीक जगह पर है ठेकेदारवा छोट है ना आँख के झोल भेले घर ने घुसले ठेकेदार ए जे हसे ए जे से तोरे बाज सकै छै आइ केहन भऽ गेलै कुलक्षणी गए गे कोन शौख ने हमर बेटा तोरा पूरा केलका चारि सए के कमाए जमे शौख पूरा केलका आँय? कथी कथी मौआ करै छै आइ हम दुख देलिया तकलीफ देलिया केना हमरा बेटा के छोड़ि देले हमरा बेटा के धोखा केना दऽ देले गए गए हमर बेटा तोरा कह हमर रनिया है रनिया रनिया निकालि लेलकै बनिया हम बुझबे नहि करै छी कथी कहै छी अहाँ कथी कहै छै ठेकेदारवा के जनमल हो तोहर बेटी बुझलही ए जे हसे नहि बाजू कहि देलियै कथी जे है से है देखी तऽ जे हसे हाँ, मुँह फाड़ै छै हमरा बेटा के गर्दन में छुरी भोंकि कऽ हम मुँह कुछ फाड़ै नहि छै करै छियै कुछो नहि ए, करै छै ए, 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 ए भगवान ई सब हमेशा जब भीतर छी घरे तो झगड़ा करते रही तब तोरा कोनो बात बुझले नहीं कथी नहीं बुझल है कथी ने बुझल हौ? ई धोछियाही ई धोछियाही गाय मुँह वाली देखऽ में कते सुंदर लगैया छुछुन्नर हो छुछुन्नर तोरा धोखा दे बेटा धोखा दे घर से निकाल एकरा कैला एकरा घर से निकाल कथी के धोखा देलकी हमरा हम एते बड़का कलंक ने कपार पर बोकि सकै छी आँय बजबे कथी से कलंक कलंक करै छै तोरा नहि बुझल है कथी आँय अरे तोहर बेटी तोहर जनमल कहाँ है ककर जनमल है? ये धोछनिया तऽ घर में ठेकेदारवा के घुसाबै छलै ठेकेदारवा के जनमल है केहन बात करैया कनि तो दिमाग न हो तू कथी बाजै छै कथी बजै छै हम बजै तऽ आँच लगै है पूरा गाँव में चुलबुल चुलबुल होइ है आइ रे हमरा तऽ आगि लागल है ओहि धोछिया के घर से मारि के भैल आबी एक मिनट एक मिनट कथी ई बात तोरा के कहलको कहता के कहलको पूरे गाँव में चर्चा हो बौआ रो तोरा सामने में कहलको मनसा तऽ तो चुपचाप मुँह सैत के भागि गेल तऽ तोरा बुझल हो। ये कथी कह रहल हम मतलब- पागल भऽ जेबै हमरा हमरा सामने मनसा कहलकै मनसा नहीं कहलको तोरा जे ठेकेदारवा के जन्मल धिया पुता है है बुढ़िया दिमाग खराब तोर ये मनसा ई कहलकै कि ओकरा बुढ़वा में काम करै छै ठेकेदार में तऽ ओकरे देन हौ कि तू आइ बियाह शादी कैले खाइ छे धियो पुता भेलो ओकरे वजह से कमाइ छी ताहि दुआरे कहलकै ओकरा वजह से कि ओकरा से है ओकरा से केना तऽ होतै तब केना पूरे गाँव में कहै हौ जनसा छौरी जा कऽ पूरे गाँव में डिंगा डंगा पीटै हौ आँय एक नंबर के महा थुथुर भी हूँ आ ये बुढ़िया ये बुढ़िया ओए एको बारी पूछल का एको बारी छानबीन का के सीधे एक आरोप लगा देलकै मुंह पे एक बॉक्सिंग ना से बात नहीं है तोरा नहीं विश्वास हुए ना अनसा कहलको ना हाँ। आ बजली मनसा हाँ। जा, जा, जाके मनसा से पूछ लेगा से बात हाँ जो पूछ लेगा हाँ कथी कहलकी से ग केहन है गए ग बेट खाओ की के जनमल सब एतबे उरी बिरी लगबा में रहै है दोसर के बात सुन के अपना घर में हमेशा झगड़ा करैत एकरे है जनमल अहीं के पोती अपन खून अपन हाँ। खानदान आय वो ते सुंदर हमर हमरा बेटी बेटा, वो बेटा। बंठा के के मां गे बेटा हमरा ई विश्वास होइ छलै एते सुंदर बेटी छुछुनर बंठवा के केना होतै आँय लेकिन पूरे गाँव में मुगी सब के कहैया मुगी सब के चक्का कही झगड़ा करके हो ना हाँ। तो जाके अनसा से आ मनसा से झगड़ा करगा मनसा भौजी के पूछीगा अपने दूध के दूध और पानी के पानी पता लग जाता जो ठीक है तो कहले मन शांत भ गेल हम्म। हाँ पूछ के तो बात नहीं है अपने घर के कते हम खदियांश करूँगा लेकिन ई धछनिया कहियो टटरी भेटतै तऽ टटरी के मारबै ठुन के ठुन एक बात वही ठेकेदारवा के काम हम छोड़ दिली दोसर जगह काम के बात करके लिया अब वही जब 700 के रोज देते 700 के हाँ पाइ नहीं बढ़ल कौआ उने बढ़ल के छोड़ भने देली काम भने छोड़ देले भने छोड़ देले जो काम कर कर। काम कर वो अनसा के जाके अहाँ कहि होतै। ए ए हम माय जे कही त कहनी अभी अहाँके। हमरा बुढ़िया बजत है अहाँके माय तऽ एक नंबर के बोल बच्चन वाली। किनका बजक करे न्याम बेटा। केन कहै बेसी है कथी कहै छी?